प्रदेश 2 के नाम आ राजधानी ऊपर अध्ययन क कऽ प्रतिवेदन पेश कर प्रदेश सभा पुस 13 गते सभामुख सरोज कुमार यादव के संयोजकत्व में 16 सदस्यीय समिति गठन केने छल। समिति के प्रतिवेदन पेश कर देल गेल 15 दिनक म्याद बुध दिन पूरा भ चुकल छै। ई समिति में परामर्श क कोनो एक नाम आ राजधानी पर सहमति जुटबाक विश्वास कयल गेल छल, मुदा दल सब अपन अपन अड़ान नहि छोड़ला बाद अनिर्णित बनल ई समिति माघ 2 गते बैसयवला प्रदेश सभा में प्रतिवेदन बुझाव जा रहल छै। समिति के उपलब्धि की? समिति में सहमति जुटावा आधा दर्जन बेर बैठक सेहो बैसल, मुदा दल सब एक मत नहि भऽ सकल। यद्यपि समिति के उपलब्धि के बात कयल जाय तऽ राजधानी संबंधी 7टा प्रस्ताव के घटा कऽ 3टा में सीमित करऽ सफल भेल छै, जाहिमे एकटा जनकपुर धाम, दोसर बीरगंज आ तेसर बृहत बीरगंज संबंधी प्रस्ताव रहल छै। तहिना नामाकरणक विषय में दल सब 6टा प्रस्ताव पेश केने छल, जेकरा घटा कऽ 4टा में सीमित कयल गेल छै, जाहिमे मधेश, जानकी, मिथिला भोजपुरा आ मध्य मधेश रहल छै। किया नहि जुटल सहमति? नेपाली कांग्रेस मिथिला भोजपुरा प्रस्ताव कयने छै। समिति में भेल परामर्श में सहमति के लेल अपना सब मिथिला भोजपुरा छोड़ि कऽ मधेश जानकी पर सहमत होबऽ तैयार भेल, मुदा जसपा मधेश मात्र रहल जेबाक अड़ान रखलासँ सहमति नहि जुटल समिति के सदस्य एवं कांग्रेसक नेता शिवचंद्र चौधरी बताबि रहल छथि। तऽ हमसब जे है से लटक भेली, कहली कि आब ठीक छै, मधेश के सम्मान सेहो केनाइ जरूरी छै, मधेशो के सम्मान हुए, संगे हमरा सबके जे संस्कृति अइ, जे पहचान अइ, जे इतिहास अइ, त्रेता युग से पहिने, राजा जनक से पहिने से जे मिथिला राज छलै, ओकरो जे है से सम्मान मिलक चाही। तब हमसब जे है से अपना, हँ, हमरा सबके नेपाली कांग्रेस आ माधव नेपाल सबके पार्टी जे छै ओ सब जे है से हमसब ई कहलियै कि अहाँ सब ई 2टा प्रस्ताव में कोनो मानि लिअ, या कि मिथिला मधेश कऽ लिअ, वा मधेश मिथिला कऽ लिअ, वा जानकी मधेश कऽ लिअ, वा मधेश जानकी कऽ लिअ, तऽ जानकी के सेहो सम्मान भए जेतै, वा मिथिला करब तऽ मिथिला के सम्मान भए जेतै। सबसँ नीक तऽ जानकीए मधेश रहतै, तहीमे ठीक छलैए, तऽ अहूँके बात रहि जायत आ एम्हर सबके बात रहि जेतै। लेकिन ओ सब अड़ल रहि गेलखिन कि हम सब जे है एहिमे कोनो फेंट फाट नहि करब, मधेशे के खाली। तहिना मंत्री समेत रहल समिति के सदस्य तथा नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी के प्रमुख सचेतक सांसद शत्रुघ्न महतो अपना सब सेहो मधेश जानकी में सहमत होवा आग्रह कयने, मुदा जसपा नहि मान्य बताबि रहल छथि। 5वटा प्रस्ताव लगभग जनकपुर धाम र त्यसको भूगोल पनि सहमति भइसकेको अवस्था छ र एउटा वीरगञ्ज महानगरपालिका र त्यसमा एउटा थप वीरगञ्ज महानगरपालिका, जितपुर, गढीमाई नगरपालिका लगायत लगायतको छ। अब हामीले त लगभग राजधानीको विषयमा दुई तिहाई पुग्ने अवस्था छँदैछ, त्यसमा अब मलाई लाग्छ कुनै समस्यै रहेन। त्यस भनेर जसपा लोसपाको संयुक्त प्रस्ताव, त्यस पछाडि माओवादीको पनि मधेसै प्रस्ताव थियो। एउटा काङ्ग्रेसकै मान्यजीहरूले मध्य मधेस प्रदेश भनेर दर्ता गराउनु भएको छ। हामीले जानकी प्रदेश गराएका छौँ, कङ्ग्रेसले मिथिला भोजपुरा भनेर गराउनु भएको छ। जानकी प्रदेशकै समर्थनमा एमाले पनि जुन जनक प्रदेश उहाँहरूले दर्ता गराउनु भएको थियो, अहिले उहाँहरूले हामीलै प्रस्तावलाई समर्थन गर्नुभएको अवस्था छ। हामीले के भन्यो भने यसपालि जसरी पनि प्रस्ताव पास गराउनु छ, राजधानी र नामाकरण दुईटै। एम्हर जसपा के प्रमुख सचेतक तथा समिति सदस्य शैलेंद्र यादव मधेश आंदोलन के भावना अनुसार मधेश रहल जेबाक तर्क कयलनि। नहीं, निश्चित रूप में हम सब सहमति के प्रयास बहुत के लिए अब सब राजनीतिक दल के जना जे प्रतिनिधित्व ये रहे, एकटा विशेष समिति जे कायम भेल रहे, ताहि हिसाब से हम सब सहमति के बहुत रास्ता जोड़लिए। तो कोई कखनो कहे जे मिथिला जानकी मधेश प्रदेश, तो कखन को मिथिला भोजपुरा मधेश प्रदेश, तो कखनो मधेश मध्य मधेश प्रदेश, फेरो मध्य मधेश प्रदेश करे, फेरो बैक होए। एहि हिसाब से सब अपन अपन अड़ान के साथ रहलै। आ ई नहि झुठिया है कि एकटा होइ छै ने जे ककरो चार्ज लगाबऽके बात मात्रे भेलैए जे हम रहलियै एहि पर एलियै आ फलाँ नहि मानलकै। तऽ कोइ कोनो राजनीतिक दल एक कदम अगाड़ी अपन एजेंडासँ अगाड़ी नहि बढ़ऽके प्रयास केलकै। ताहि दुआरे हमहूँ सब हमसब तऽ कहबे कली मधेशके लेल ई आंदोलन भेल छै आ समग्र आदमी चाहलकै जे मधेश मधेश विभेदमे एकटा मधेश भूगोल छै, भूगोलके हिसाबसँ हमसब आबी, ताहि दुआरे मधेश पर सहमति भेल, लेकिन ओसब नहि अगाड़ी बढ़लै तऽ ठीके छै, नहि बढ़लै तऽ वोटिंग प्रक्रियामे गेलै। राजधानी सहज नाम कठिन। प्रदेश सभा में किछु सांसद बाहेक सब दल जनकपुर धाम राजधानी रहल जेबा में एकमत छै। किछु सांसद वीरगंज राजधानी रहल जेबाक कहैत आयल छै। तहिना जसपा, लोसपा आ नेकपा माओवादी केंद्र मधेश प्रदेश पर एकमत छै। तहिना नेपाली कांग्रेस मिथिला भोजपुरा रहल जेबाक कहैत आयल छै। तहिना क तत्कालीन नेकपा सँ दू टुकड़ा भेल नेकपा एमाले आ एकीकृत समाजवादी पार्टी नाम में एकमत छै। ओ सब जानकी प्रदेश रहल जेबाक तर्क करैत आयल छै। नेपाली कांग्रेसक परसा जिला के किछु सांसद मध्य मधेश प्रस्ताव केने छै। यथास्थिति में वोटिंग नाम मुश्किल। यथास्थिति में वोटिंग में गेला पर राजधानी में जनकपुर धाम सहज रूप से पास भ जायत, मुदा प्रदेशक नाम पर अखन किछु नहि कहल जा सकैए। प्रदेश सभा में अखन 104 सांसद रहल छै। नाम आ राजधानी तोकबाक लेल 2/3 पहुंचल जेबाक संवैधानिक व्यवस्था छै। एहि हिसाब से नाम आ राजधानी संबंधी कोनो प्रस्ताव पास कर 104 के 2/3 अर्थात 70 मत आवश्यक पड़त। प्रदेश सभा में जनता समाजवादी पार्टी के 38, नेपाली कांग्रेस के 19, लोकतांत्रिक समाजवादी पार्टी के 16, नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी के 13, नेकपा एमाले के 8, नेकपा माओवादी केंद्र के 8 आ रिजवान अंसारी नेतृत्व के नेपाल संघीय समाजवादी पार्टी के 1 सदस्य रहल छै। मुदा नाम संबंधी कोनो प्रस्ताव के पक्ष में 70 मत नहीं देखल गेल छै। कुर्सी के लेल मात्र गठबंधन। प्रदेश दू सरकार गठबंधन के सरकार छै। जसपा, नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी, नेपाली कांग्रेस आ नेकपा माओवादी केंद्र के संयुक्त सरकार छै। गठबंधन में रहल जसपा आ माओवादी केंद्र के एकटा प्रस्ताव छै मधेश प्रदेश, जाहिमे विपक्षी भेलो पर लोसपा सेहो समर्थन कयने छै। मुदा नेपाली कांग्रेस, मिथिला भोजपुरा आ नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी जानकी नाम प्रस्ताव कयने छै। या कही नामक सवाल पर सत्ता पक्ष 3 टुकड़ा में विभक्त भेल छै। कुर्सी, सत्ता आ भत्ता के लेल ई दल सब एकमत छै। मुदा जखन प्रदेशवासी के लेल 2 नंबरी टैग हटाबऽ के बात होइ छै तऽ ई दल सब अलग अलग भऽ जाइ छै। सत्ताधारी दल सबसँ प्रस्तावित मधेश, मिथिला भोजपुरा आ जानकी प्रदेश में सँ कोनो प्रस्ताव पास कराबऽ 2/3 अर्थात 70 मत आवश्यक पड़त, जबकि गठबंधन दल सब संग 2/3 सँ बेसी 79 मत छै। मुदा ओ सब अड़ान नहि छोड़ दै छै। तें अड़ान नहि छोड़ि यथास्थिति में अगर माघ 3 गते चुनाव होइ छै तऽ एहि बेर सेहो प्रदेशवासी निराश भऽ जायत। अपन टेलीविजनक लेल अजय शाह शिवाली।